नमस्कार, हम मनीष झा बौआ भाई कथा मैथिलीमे अपनेके स्वागत करै छी। आजुक जे कथा अछि एकर शीर्षक अछि वांटेड और एहि प्रसिद्ध कथाक लेखक छथि मायानंद मिश्र। तिलकल माथ पर खद्धरक गांधी टोपी, जमुनिया रंग के देह आ बगुला रंगक उज्जर धप धप खद्धरक अंगा, करांकुल सनक टांग में खद्धरेक लील देल धोती पहिरने चोचाइ कामत आबि कऽ बैस गेलाह कुर्सी पर। आगू में खद्धरक कप्पासँ झाँपल टेबुल, किछु कागज पत्तर। कोठलीक दीवाल पर एक कात में लाठी नेने गांधी जी, दोसर दिस कोट पहिरने गाल पर बामा हाथ रखने चिंतनक मुद्रा में नेहरू जी आ करिया नमका कोट पहिरने बिहुँसैत राजेंद्र बाबू। दोसर दिस एकटा कैलेंडर, ओकर नीचाँमे छोट छिन एकटा बन्द अलमारी आ ओकर माथी पर पेनीमे चद्दरक चथरासँ लपेटल ललका बड़का चीलम मुँह बौने। कुर्सी पर बैसते देरी चोचाइ कामैत भुलनाके शोर पारलथिन। कोठलीक बाहरमे सलाइसँ बीड़ी सुनगाबैत भुलना बाजल, ऐं! आ बीड़ीक एक धुआँ छोड़ैत कोठली आयल। ओ कागज सब जे आयल छै से लबिहें तऽ, कहिके चोचाइ कामत टेबुल पर राखल पुरनका आर्यावर्तक रैबक अंकक पहलवान दिस विस्मित नजरिए ताकय लगला। किछु कालक बाद भोलना एक पाँच कागज अलमारीसँ बाहर कऽ टेबुल पर राखि देलकै। कागजक झरझरीसँ हिनकर ध्यान भंग भेलनि। बजलाह, एतेक रास कागज कोन छियैक रौ? सभटा तऽ वएह छियैक जे एलैक ह। हम कि अपना घरसँ अनलियैक ह? एतेक छै तँ आर की। अच्छा जो डॉक्टर बाबूके शोर पाड़ि ला, ई कागज तऽ वएह पढ़तै, केना घीच-पीच ई लिखल छै। ई कहि टेबुल पर रखलाहा दरखास्त सबकेँ शून्य दृष्टिएँ देखबैत उनटाबै पुनटाबै लगलाह आ भुलना बीड़ी पीबैत भेल बाहर। चोचाइ कामैत एहिबेर एम पी भेलाह अछि। ओहि दिन दुपहरियामे हर जोति कऽ जखन गिरहतक दलान पर अयलाह तऽ बद्री बाबू भेल राजनीतिक गप्पक प्रभावक कारणे बाजल छलाह, रौ चोचबा, एहि बेर तोँही ठाढ़ हो आ चित्त कए दहु नारायण बाबूकेँ। बड्ड बेस कहलह अछि बद्री भैया, चोचबासँ नारायण बाबूकेँ हरेबाक चाही। सभटा गुमान आ नंगटपनी एहि इलेक्शनमे बाहर भऽ जेतनि। हुनका हरेबा लए हमर चोचबा पर्याप्त अछि, मकसूदन बाजल छलाह उल्लसित स्वरें। बद्री बाबूक एहि विचारकेँ युवक मण्डलीक हँसी द्वारा समर्थन भेटलैक आ चोचाइ कामैत बाबू भैयाक हँसीसँ मन्हुआयल जकाँ देहक घामकेँ माथक अंगपोछासँ पोछि कए नहु नहु बसात करैत रहलाह। से दलान पर बड़ी काल धरि घोंघाउज होइत रहलैक। बीच बीचमे बद्री बाबूक मुँहे अपन नाम सुनि चोचाइ अकचकाइयो उठैत छलाह, मुदा फेर खेतक ठेही आ रौदक गर्मीसँ झमारल मोन ओहि ठामसँ उचकि कऽ शून्यमे ओझरा जाइत छलनि। बद्री बाबू आ नारायण बाबूमे बहुत दिनसँ अखजदारी, खास कऽ कऽ कंट्रोलक जमानासँ तऽ अवश्ये। बद्री बाबू सोशलिस्ट आ नारायण बाबू कांग्रेस। परोपट्टामे दुनूक प्रभाव, दुनूक सम्मान आ दुनूक एकबाल। एकके कांग्रेसक पुरान कार्यकर्ताक कारणे तऽ दोसरके सम्पन्न आ युवक सोशलिस्ट हेबाक कारणे सभ चिन्हैत छल आ बुझैत छल। पछिला 2 बेर नारायण बाबूसँ चुनावमे पराजित हेबाक कारणे बद्री बाबू जखन एहि इलेक्शनमे नारायण बाबूके साधारण लोकसँ थकुचि देबक निमित्ते एमपीक लेल चोचाइके ठाढ़ करबाक विचार दलान पर मुनहरि साँझ धरि करैत रहि गेलाह तऽ दलानक बैसलाहा कोनो भुक्खरसँ ई समाचार बुझि नारायण बाबू हुनक मनक बात बुझि शंकित अवश्य भेल छलाह, मुदा अपन जेल जयबाक सर्टिफिकेट आ चोचबा आ एमपीमे सम्बन्ध हैब असंभव जानि अपनाके प्रतिद्वंद्वीहीन पूजि नारायण बाबू गामक गाम घुमबाक ढोल पिटबाक सब व्यवस्था करैत लगल छलाह। से बद्री बाबू घनघोर परिश्रम तथा सब अनुसूचित जातिक वोटक कारणे चोचाय नारायण बाबूक टांग तोड़ि देलकनि तऽ स्वयं बद्रिये बाबूके बड़ आश्चर्य भेलनि आ ओहूसँ आश्चर्य दरोगाके भेलैक जखन एक दिन थाना पर एलै चोचाइ कामैत अपना दिस बढ़ल कुर्सीके कात ठेल कऽ दरोगाके गोर लागि बाजल छलाह, हें हें, अहाँ आब तऽ हमर मालिक छी हे, हम तऽ पैरक जूता छी सरकार अहाँक, जितने की होइ छै। तकर बादसँ तऽ कतेको बेर दिल्लीमे भेटल चिन्हार सबके बुझौने छलाह जे इएह थिक हमर घर, देखी केहन कोठा छै, इएह थिकै पैखाना घर, एहिमे दोसर किओ नहि नदी फिर सकै अछि। तेहे देखी एहि बिरिंच पर बैसैत छियैक, कहाँसँ एहन बढ़िआँ बिरंच दरोगा बाबूके हेतनि। एहि पर एको रत्ती गर्दा छै? मुदा आब तँ क ट क ट क के दसखतो करय सीख गेलाह। परसू खन भोलनाके अत्यन्त पुलकित होइत अपन गामोक नाम लिखि कऽ देखा देने रहथिन, जे भोलनाक नजरिमे अधिक महत्व नहि रखैत अछि। दरखास्तक किछुए पाँति बिहुँसैत आ विस्मित होइत चोचाइ कामैत फाटल फाटल आँखिए देखने हेताह कि चौकठि पर रबरक टायरवला चप्पलक आवाजक संगहि डाक्टर साहेब प्रकट भेलाह। डाक्टर साहेबके जखन हनीमैनक फोटो आ दोकानक साइन बोर्ड टाँगय लेल रहि गेल छलनि, तखने गलीक मोड़ परक मकानवला केबाड़केँ बन्द कए भविष्यमे फेर कहियो अधिक पूँजी लगा कए डिस्पेंसरी खोलबाक विचारसँ हनीमैनक फोटो बाकसमे राखि कोनो मिडिल स्कूलमे नोकरी करबाक इच्छासँ दौड़-धूप करय लगलाह। ई तेसर मास बीत रहलनि अछि। नोकरी नहि भेट सकलनि अछि। से डाक्टर साहेबक अबिते देरी चोचाइ कामैत हड़बड़ा कऽ उठलाह। कोँचाक धोतीसँ दोसर कुर्सीक कान झाड़ैत बजलाह, आउ आउ डॉक्टर बाबू, आउ आउ। हमरा बजौने छी? ई पूछैत डॉक्टर साहेब कुर्सी पर बैसि गेलाह। हँ, कने दरखास्त सबके देखतिऐक। एक पाँज एलैक अछि। लगैत अछि जेना उजहि चढ़ल हो माछक तहिना। हें हें हें। आ दरखास्त सबके दोसर दिस ठेलियबैत चोचै कामैत बजलाह, ओ प्राइवेट सेक्रेटरीवला? हँ। कतेक छैक? कने गनियो दियौक ने। हमरा तऽ 20सँ आगू गनतिए नहि अबैत अछि। की पूछै छी डॉक्टर बाबू, बुढ़ारीमे जे लिखल रहए से के बाँटि लितए? हमरा आओर तऽ मुरुख भेलहुँ। हें हें। ठोर बिचकाबैत जाहिमे एक नूरा तमाकुल ठूसल छलैक, चोचाइ कामैत बजलाह, अच्छा अच्छा, हम गनि लै छी। ई कहि डॉक्टर साहेब गनय लगलाह। जखन 15-20 मिनटक बाद डॉक्टर साहेबक मुँहसँ बहरायल 1783 तँ चोचय कामैत प्रायः पूरा संख्या नहि बुझि सकबाक कारण डॉक्टर साहेबक मुँह तकिते रहि गेलथिन। किछु कालक बाद पुछलखिन, कै 20 भेलैक? थोड़े कालक बाद जखन कागज पर जोड़ि-जोड़ि कऽ डॉक्टर साहेब बजलाह, 89 20 3 तँ चोचाइकेँ पहिनोसँ ई कठिन बुझना गेलै, तेँ हारि कऽ बजलाह, तँ एतेक रास किए एलै हँ हमरा? एक गोड़ाक खगता छै? हूँ। डॉक्टर साहेब कने गुम होइत फेर ठोर पर पातर मुस्कानक संग बजलाह, सगरो इएह हालत छैक चोचाइ बाबू। एकटा जगह मात्र छैक मैट्रिकक आ दरखास्त दैत छैक हजारक हजार I A, B A, M A वला सब। मुदा तैयो ओकरा लोकनिकेँ नहि होइत छैक। सरकारक बड़ खराब हालति छैक। अहूँ एहिठाम तँ। अच्छा, रहू गनिए लैत छी। आ किछु काल गनलाक बाद बजलाह जे हँ, अहाँ एहिठाम 512 I A, 396 B A, B A honours आ 61 टा एम ए वलाक दरखास्त आयल अछि। अरे राम हे राम, एहनो होइत अछि? तखन? तखन की? जकर करम जोर हेतैक तकरे हेतैक जगह, आर की? ई कहि डॉक्टर साहेब टेबुल परक एकटा दरखास्तके उठा कऽ पढ़य लगलाह। दरखास्तक अंतमे छलैक, स्वाभाविक रूपेँ जतेक सुस्त लोकके हेबाक चाही ताहिसँ हम किछु बेसी छी। आइ धरि 8 साढ़े 8सँ पहिने कहियो ओछाइन नहि छोड़लहुँ अछि। ई जगत नारायण लालक दरखास्त छलनि। ई मैट्रिक छलाह। रिकमेंडेशन जाहि व्यक्तिक हिनका दरखास्त पर छलनि ओ लिखने छलथिन, हम हिनका जनैत छियनि, ई बेस असकतियाह छथि आदि। ओहि दरखास्तकेँ डॉक्टर साहेब कोन दिस फेकैत बजलाह, ओ ठीके बताह भरिसक बदमाशी केने अछि। अच्छा, दोसर पढ़ैत छी। आ दोसर उठौलनि। ओ कोनो बी ए ऑनर्सवलाक छलनि। दरखास्तक ऊपर छलैक, हम तेहन असकतियाह आ सुस्त जे जाड़ मासक रातिमे खयबा लेल उठबो नहि करैत छी आदि। डॉक्टर साहेब अकच्छ भऽ कऽ दरखास्त पटकि कऽ चोचाइ कामत दिस ताकय लगलाह। बजलाह, की बात छैक? एना किएक लोक लिखलक अछि? हम की जानऽ गेलियै? चोचाइ कामत मुँह बिचकबैत डॉक्टर साहेब दिस तकैत उत्तर देलथिन, अच्छा, आरो पढ़ियैक? ई कहि डॉक्टर साहेब टेबुल परसँ दोसर दरखास्त उठा लेलनि। ओ कोनो थर्ड क्लास एम ए वलाक छलनि। से अन्तमे ओ लिखने छलाह, अपन परिवारक कथनानुसार हम अपन जन्मकालमे हाथ पैर नहि फेकि कऽ घनघोर सुस्तिएक प्रदर्शन कयने छलहुँ। आब वयसक वृद्धिक संगे ओकरो वृद्धि अवश्ये भेल। ई कहि कऽ मात्र समय टा नष्ट करब हैत। तखन ता बीचेमे पढ़ब छोड़ि कऽ डॉक्टर साहेब बजलाह, ओह, लगैत अछि दरखास्त छाँटि कऽ सार बहिनोइक चिट्ठी भऽ गेल अछि। की पढ़लनि लिखलनि अछि ई लोकनि? से तऽ हमरो तखनसँ छगुन्ता लागल अछि। चोचय कामैत एकटा दरखास्तकेँ आँखि लग लऽ जा कऽ उत्तर देलथिन, अच्छा, दोसर पढ़ैत छी। ता डॉक्टर साहेब एकटा दोसर दरखास्त उठाके पढ़य लगलाह, ओकरो फेंक देलथिन आ एहि प्रकारे 50 दरखास्त आँइ हाँइ उठौने गेलाह आ फेकने गेलाह। एकटा दरखास्तक रिकमेंडेशनमे लिखल छलैक, हम एहि आवेदकके जनैत छियनि, ई अहीं ओहिठामटा काज कऽ सकैत छथि, ई बड़ पैघ सुस्त आ अविवेकी सेहो छथि आदि। अरे की बात छैक? अत्यंत उत्तेजित होइत डॉक्टर साहेब चोचाइ कामत दिस तकैत पुछलथिन। सएह तऽ, हमरा आओर की जानऽ गेलियै? अच्छा, हम जे लिखिके देने छलहुँ वांटेडक रफ से कहाँ छैक? से तऽ इएह छैक। आ तुरत्ते टेबुलक दराजसँ जे डॉक्टर साहेबसँ ओकरा खोलब तथा लगायब सीख लेने छलाह एकटा छोट छिन कागत बाहर केलनि। डॉक्टर साहेब ओकरा अपना हाथमे लऽ कऽ पढ़लनि। हमरा एकटा मैट्रिक पास व्यक्तिक आवश्यकता अछि प्राइवेट सेक्रेटरीक हेतु जे खूब चुस्त आ विवेकी होथि। दरमाहा 85 टाकासँ आरम्भ हैत। अच्छा, ओ अखबार कहाँ छैक जाहिमे ई छपल छैक? डॉक्टर साहेब पुर्जी पढ़लाक बाद चोचै कामत दिस तकैत पुछलथिन। से हमरा कहाँ बुझल अछि, चोचै कामत उत्तर देलथिन। बेस, तऽ नोकरके पठबियौक मैनेजरक ओहिठाम पत्र लेल, कहतैक जे ताकि कऽ दिअ। आ जखन ठुट्ठ बीड़ीक अंतिम सोंट खिंचैत पत्र लेने भुलना आयल तऽ चोचै कामत भुलनाक धुआँ दिस सतृष्ण दृष्टिए ताकय लगलाह आ डॉक्टर साहेब उचकिके ओकरा हाथसँ पत्र लए पढ़य लगलाह। हमरा एकटा मैट्रिक पास व्यक्तिक आवश्यकता अछि प्राइवेट सेक्रेटरीक हेतु जे खूब सुस्त अविवेकी होथि। दरमाहा 58 टाकासँ आरम्भ हैत। डॉक्टर साहेब अवाक भेल शून्य दृष्टिसँ दरखास्त सब दिस ताकैत रहलाह, बड़बड़ेलाह, अखबारेमे गलत छपि गेलैक तेँ। आजुक कथाक प्रायोजक छल साउंड वेव्स प्रोडक्शन। एहने एहने सुंदर आ रोचक कथा सुनबा लेल कथा मैथिली चैनलके लाइक करू, सब्सक्राइब करू आ शेयर कऽ कऽ बेसीसँ बेसी लोक धरि पहुँचेबामे सहयोग करी। धन्यवाद।